प्रणाम करै छी। हमर यूट्यूब अछि झोला छाप कॉमेडी 02 आओर एगो यूट्यूब चैनल अछि राजू राज सुगोना करके। हमरा सबके दुनू वीडियो दुनू यूट्यूब चैनलपर वीडियो डालै छी आओर अहाँसभ जे भी कुछ बहुत अच्छा प्यार दुलार दऽ रहल छी हमरा सबके आओर हमसभ चाहै छी आओर हमर टीम जे अहाँसभ ऐसा ही हमरा सबके प्यार दुलार दियौ आओर हमसभ ऐसा ही मैथिली वीडियो बनाबैत रही आओर अहाँ सबके बीच वीडियोके अपलोड करैत रहब आओर अहाँसभ वीडियो देखियौ आओर वीडियो पर लाइक कमेंट शेयर जरूर करियौ। एहिसँ हमरा सबके मनोबल बढ़ै छै जे वीडियो बनबैके आओर इच्छा करैत रहै छै। जब अहाँसभ लाइक कमेंट करै छियै, शेयर करै छियै, सब्सक्राइब करै छियै, तऽ ई जाहिर सी बात है कि अहाँसभ जतेक अहाँ प्यार देबै, दुलार देबै, वैसा ही हमसभ भी अहाँ सबके बीच प्यार दुलार वाला वीडियो लाबैत रहबै। बुझलियै? यू अपना नंबर भेजिए गौतम। ठीक है, भेज देंगे नंबर। तऽ हमहूँसभ की कहू, अभी नया नया छियै, एतेक एक्सपीरियंस तऽ नहि छै वीडियो बनाबैके, ताकि अभी सीखे रहल छियै हमहूँसभ वीडियो बनाबैके लेल। ताहिके लेल अहाँसभ जतेक हमरा हेल्प करब, हेल्प करू। अहाँ सबके लेल ये हमरा तरफसँ बहुत बहुत धन्यवाद रहत। जतेक अहाँसभ सपोर्ट करबै, अच्छा बात छै। कल्पना शर्मा हाय हेलो, कैसे हो जी? ये तो लग रहा है सर मेरे बगल की कल्पना वही है। हाँ, तऽ आइ एगो वीडियो शूट भेल हमरा सबके ठकना बाबा, जेकि गाम घरमे आबै छै आओर ठेक के लऽ जाइ छै बाबा सब, ओही आधारित पर वीडियो शूट भेल आइ। ओहिमे हम रही, राजू जी रहल, रुदल छल, पायल जी रहै, दो चार आदमी आओर रहै ओहिमे। एहि चक्करमे अहाँ सब नो डिस्टर्ब वीडियो लाइव में, नो डिस्टर्ब। ऑफिस से बाहर, ऑफिस से बाहर, ऑफिस में। 2 से 3 रोजमे अहाँ सबके बीचमे ई वीडियो आबि जायत, ठकना बाबा, जेकि अभी नाम नहि राखल गेलै। आइ वीडियो कम्प्लीट भेलै यूट्यूब पर ई शूट, नाम रखा तऽ अहाँ सबके बीचमे एबे करतै जे कोन वीडियो छै। एकर राइटर रहै राजू जी, राजू राज रहै जे वीडियो लिखने रहै और ये स्क्रिप्ट वही लिखने रहै। हमसब यही कहब कि अहाँ सब प्यार दुलार दियौ हमरा वीडियोके, जेकि हमहूँ सब आगे बढ़िए। अहीं सब पर हमहूँ सब निर्भर छियै। हमरे लाइव हमरे देखा छियै। बहुत ही खतरनाक। काउंटर छोड़ दे भाई, बुआ, काउंटर छोड़ दे। लिए सर। अहाँ सबसे नव निवेदन छै कि सपोर्ट करियौ, तबे हमहूँ सब आगे बढ़बै। अगर अहाँ सब सपोर्ट नहि करबै, हमरा वीडियो कुछ प्रोग्रेस नहि छै, नहि होतै। बुझलियै? बिहारी शर्मा कॉमेडी। हाँ सर, कहियो। 5 टका लीजिएगा। लीजिए, लेगा तुम्हारा बॉस। अच्छी बात है, खिलाइए बॉस को। बॉस को हम भी आज ऑफिस में आए हुए हैं और ऑफिस से लाइव कर रहे हैं। बहुत दिन के लाइव, बहुत दिन के बाद यूट्यूब पर लाइव एलहुँ हँ। सोचलियै कनि लाइव आबि जाइ छी, अहूँ सबसँ भेँट मुलाकात भऽ जायत हमरा, अहूँ सब, हँ, हमहूँ भऽ जेतै भेँट मुलाकात। थोड़ा गाड़ी सेटिंग कराबऽ पड़तै। बिहारी शर्मा कॉमेडी 02, कैसे है ब्रो? तोरा ससुर हमें जान गे पगला के भेष में रही है तू खारा गेठ पर बियहुती ड्रेस में। लिअ सर पुर्जा। एहि बीचमे हमसभ कुछ वीडियो कम डालै छलियै, कैलाकि एगो हमरा सबके टीमके व्यक्ति रहै, ओकरा कुछ प्रॉब्लम भऽ गेल रहै। मेन व्यक्ति वएह जे कैमरामैन रहै, कैमरेमैन पर दिक्कत छलै जे कैमरामैन अहाँ सबके बीचमे नहि रहै। 10 दिन, 10 दिनके लेल कहीं गेल रहै कामसँ। एहि चक्करमे हमसभ बीचमे कनि वीडियो कम डालै छलियै। अब हमसभ यूट्यूबपर कंटिन्यू रहब, यूट्यूबपर, फेसबुकपर कंटिन्यू रहब आ कंटिन्यू वीडियो आयत हमरा सबके आओर अहाँसभ वीडियो देखैत रहबै, प्यार दुलार दैत रहबै। लाइक, कमेंट, शेयर झोला छाप कॉमेडी 02 आओर राजू राज सोनाके ई दुनू चैनलके सब्सक्राइब जरूर करबै, शेयर करबै। जतेक अहाँसभ सब्सक्राइब करबै, सब्सक्राइब बढ़ेबै, एक दूसरेके पास शेयर करबै, तब तऽ हमरा आगे आगे बढ़तै चैनल। अगर ऐसा अहाँसभ सपोर्ट नहि करबै, फिर तऽ हमर चैनलके किछु नहि भऽ सकल छै। हमहूँ सब अहीँ सब पर निर्भर छी जे प्यार दुलार जरूर मिलतै हमर सबके। गगन कुमार ओ चलू, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। हम लाइवसँ अभी जा रहल छी, कुछ काम भऽ गेल आओर नेक्स्ट टाइम फेर आयब अहाँ सबके बीचमे, लाइवमे बातचीत करब आओर लाइव आबै छी। अच्छा लगै छै। अहाँसब हमरा चैनलके लाइक, कमेन्ट करैत रहियौ, सब्सक्राइब करैत रहियौ। झोला छाप कॉमेडी 02 आओर राजू राज सोनाके दुनू चैनल छै। चलू, लाइवसँ जा रहल छी। अहाँ सबके बीच बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सबके बहुत बहुत स्लिप दीजिए। धन्यवाद। सर। एक मिनट सर, स्लिप दे रहे हैं, निकलेगा तो देंगे। 1200 हैं। जी। जी। हमसे स्लिप मांग रहे हैं, वो हमको स्लिप नहीं दिए। अच्छा, कोई बात नहीं है सर। हम भी आए हुए हैं भारत पेट्रोलियम कॉरपोरेशन लिमिटेड, जहाँ हम रहते हैं, काम करते हैं, उस जगह भी आए हुए हैं। ऑफिस में बैठे हुए हैं। चलिए, लाइव से हम जा रहे हैं। हाँ, आप लोगों को बहुत बहुत धन्यवाद।